अथी भऽ जाइत रहै मशीनमे हटि पर दम कोन कपड़ा एते है सियऽ के जे बाते छोड़ दिए तऽ पबनी तिहार अभी है तऽ बड़ भीड़ भऽ जाइ है। कनिया हाँ भनसा भऽ गेलो हाँ भऽ गेल है खाय ला कनिका पीता रुकू ने अथी एगो ब्लाउज सी दै छियै कथी करै छियै गे देखै नहि छियै तू कथी करै छियै आ भूख नहीं लागल ई घर में आदमी के भूख लागल तऽ तोरा गोर हाथ नहि देले भगवान जे काटि कऽ खैबे आ उ भेस्ट देने चलू सियला सी देली हमार सी देबू रे बादमे अखिन त ई भेस्ट सी देता देखी त या फाटि गेल या बाद में सी देबे पहले दोसर के सिया दे तोरा बड़ा अथी लगी देखबा जो ना रे ताले बना ली त ने खाना बन गेल है माइया खाली या चलो ले ताले बाप रे बाप ओकरो भूख लागल है भूख लागल है कि बाप रे बाप तते बकरी छलिए खेत में हाँ, देखी ई सब सब बकरी खेलते रहै छै हाँ खेलते रही खाली कनी जाब गाछी वृक्षी से नहीं उ जते आम के गाछ रोपने छलिए सब जब बकरी चढ़ गेलै कते एते बाजा लगले जाओ ना गोरा धो ना बाजऽ लगली अहाँ भगनी टेलर वाली बड़का खाली टेलरे चलबैत रहू आ सबके भूख भूख लागल में चलू बंद गोरा करू धो ना आ सब ई खाली कपड़े सियता बकरी तकरी नहीं देखती खेत में ओते रौद में के जेती बकरी देखो बकरियो वाली सब ई सब बकरी खोल के अपने खेती से सब भुलका देने 15 20 टा बकरी छलैया भले छलै देख ला भले छलैया खैबे खाली तू घर में बैठ हाँ के आ घूमते छौड़ा आ खाली घूमबे चल घर में चल घर में ला ला कनी खाने के ला बाप रे बाप ते गर्मी है रौदा में कते जाम भऽ गेल है ये आइले रुको ना ए आउ ना जल्दी भूख लागल है रौदा में सहेलिया के नहीं एक रत्ती में सब हल्ला हल्ला करे लगी है ए भौजी छियै भौजी दूरे बे के छियै ए हम छियै असगरुआ ये निया ना कथी है आ नहि ए ए भौजी कथी भेल अरे अहाँके बेटा एते बड़का भऽ गेल तऽ की ओतबे टा के रहू अब ना बढ़बे बढ़बे देखी तऽ ली भौजी हमरा कुर्ता सियाबे के है लुल्हा जी के केना एना करे ए की कहिए बौआ एक आँख में घाव भऽ गेल किसी पार घाव अय्या आय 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 अरे हे भौजी हे ये ने बेटा रखने छी कैला भीड़ भाड़ करै छी कोमरा के बेटा सज कोमरा है कते मौका ई कथी मौका हे तऽ घाव महकती ने तऽ मीठ लगतै आय चाटी में ले रे बड़ा हम बज छी हे बीज बहै छी अब तू भी ले चाट ना ये ई हमरा बेटा कोना जे कैली तऽ है हे अहाँ के बेटा है कि उ अथी है ये अपन घाव अपने चाटल अपन घाव हमरा हाँ। चटै छी तऽ चाट दी ले चाट ना तू कुर्ता हवा कुर्ता सियाबा हां कुर्ता सियाबे नाप नाप नहीं ले लिया नाप नाप देब अहाँके नाप हमरा कोनो घर में हबा तऽ नाप ना हबा ला ना मम्मी के हम नापे छी तोरा बुते नहीं होते बिगड़ उगड़ जाते हाँ है नाप ना ले ना नाप ना ले ना ले अहूँ पर हे अहाँके एक नंबर बदमाश है बियाह कर दियो भेल है अपन भेले बियाह करू जे नहीं भेल हसे ई हबा बहिन नहीं मजाक करिए मजाक करी। बस ये गुदगुदी लग गया हाँ मेरे जी तो गुदगुदी लग बढ़िया से ठाढ़ रहब कि नहीं रहब तो स्थिर से रहो ना तो बर्दाश्त नहीं हो बर्दाश्त नहीं हो फूल लेबै कि बा हाफ लेबै फूल एहि गर्मी में फूल पेरबो जारो महीना जारो महीना के लागी ए कपड़ा बिगाड़ भी ना मुझे बिगड़े के ना चाहिए लाओ ना नाप दै छी ना फिर ना स्थिर रहू ना गुदगुदी लग गया बाबूजी अखन घाव नहीं दुखाय जान जान के देखी ना आदमी जी का नहीं करी के हाथ ऊपर करू आय हाथ ऊपर करू दुन्नू बाबूजी ये नहीं होय घाव है हे रुको ना केना को छियै गेम कहाँ के ये मर घुस बर्दाश्त नहीं होया पागल तागल भऽ गेलै की की कहियो बड़ गुदगुदी लगैया अब हम भौजी सब मेरी तो हाथ ऊपर करू ना आउ, भौजी घाव है एमे। घाव होइए जे आबै है, स्थिर रहू ना, केना को दै छै बेंग लेखा। नहीं हंसाई तैयो जान जान के हंसी। बर्दाश्त नहीं हो भौजी। कहियो नहीं कपड़ा सीबा जाइ छी टेलर में। ये मर्दावा सब रहे सीधा से बड़का दाढ़ी वाला सब। हाथ सीधा करू ना। लिव ना। हाथ सीधा करू ना एना। ऐसे बेसी न होती, नसे पे घाव है। एना करो। आई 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 नहीं होती भौजी, ये देख के नापो ना यहाँ। तो ये ना कह के ना नापो, सीधा करू। आइए से ना नाप कहीं ना भर अरे के हाथ। ये घाव है। तो लू आ भेल। हाँ, भऽ गेल। ये जा कुर्ता के लंबाई कते लेबै? आ जते मन होते ते दे दियो। कते लेब? ठेहुना से ऊपरे लेब हल्का कि केना ठेहुना से नीचा दो? करेंट नहीं हम दै छी अहाँके, तार में नहीं सटाबै छी, बुझली कि नहि? ठेहुना से नीचे दियो ना, कको भेल दी हमर। हाँ, काको कहियो कहियो जाती समझिया ना। आ कहिया लो। अच्छा भऽ तऽ गेली, तऽ कहिया आउ? आउ ना परसू। आ कते रुपया सियाई लगतै? 500 रुपया। हे अहाँ कपड़ा एगो सीच कि हमरा पूरा घर के कपड़ा सीच दे 500 रुपया? तऽ कुर्ता सिए छी, कथी पजामा सिए जाइ छी से? हमरा भैया के बियाह रही तऽ 500 रुपया में लड़की वाला के पूरे कोई के कपड़ा सी देलकै। हाँ ये पूरा खानदान के सी देलक तऽ जाउ लू कपड़ा ओकरे ले सिया। हे बोलना कैला बजै छी भौजी, 500 में कुमरा खुजी छी। तऽ सिलाइयो नीक देब कि नहि? काजो बाटम सब। 500 रुपया नहीं दे, 300 रुपया दे। कथी है जे कोन दादा है? हे। ला जा। हे लाउ 450 रुपया दऽ देब। 450 नहीं दे, 325 दे। हाँ केहन आदमी है? केहन है रे? 325 में सी दियो ना भौजी, बराबर के कस्टमर छै। कहिया आउ? आउ ना परसू। अच्छा होत, बढ़िया से सी देबे, बिगड़े के ना जाए। जाओ ना। हाँ, जाना। 325 में। कैला तऽ बियाह में देबे पहन के कुर्ता। हाँ। जाओ ना, एही कुर्ता लऽ कऽ बियाहो कऽ लेब। बियाह तऽ नहीं होतै। बाबा पोता दोनों पहन लिहा। ई 325 में कुर्ता सिएता, केहन सियतै? भौजी, ए भौजी जी, भौजी। चलि एलै फटहा। भौजी जी लाओ कपड़ा लाओ। अर्जुन जबै आब केस कटबै, दाढ़ी कटबै। अथी रहता कपड़ा कुर्ता वाला कथी करना होता? लेके चलिया। भौजी एक बात कहू? बोलू। केना यहाँ ई है। हाँ हाँ ना लो देखो। अच्छा ये है, देख लू कहलिए। बोलू। छोड़ू, अब आके बेटा चलि आयल तऽ हाथ ठीक होला? हाँ घाव ठीक भऽ गेलो। गाँव ठीक भऽ हाँ गेलै? एकदम बाहर। नहीं मौका है कि लो। ठीक है ली भौजी। पैसा लो। ए तऽ पैसा देखी तऽ लिउ ली भेल। हाँ उधारी बुझ भेल 325 रुपया। हाँ भेल। होती भौजी, लिउ जाइ छी। आगे 325 में छली बात के ले। हाँ। तो 25 रुपया हमरा दन दे। कथी ला दऽ दी तोरा पैसा? भात दाल है घर में कि नहीं है? भात दाल थोड़ी खेबै। तऽ कथी खेबी? दो दे ना तू 25 रुपया। बड़ मुँह बहसल, ले 20 रुपया। 20 रुपया, 20 रुपया। बेसी अथी नहीं करना। जाइ छी ब्लाउज के कपड़ा लऽ अबै छी पहिले। कथी भऽ गेलै मशीन में? कहैत रहै छी 1 बजे कनि लऽ जाइ तऽ लयो नहि जाही। पुरान भेलै तऽ आब कते दिन अथी होतै? है ई कथी है है? कथी है? आदमी तऽ छियै, आब कथी है? हे अहाँ के ओना के रही कहि देने हम आदमी में छी तऽ कथी छी? आदमी छी तऽ ई है कथी? है कथी? हाँ? गमछा है, कुर्ता है, हाफ पैंट है। केहने कुर्ता होइ छै? तऽ केहन कुर्ता है ई? है, जब अहाँ के सीखने नहीं छी तऽ सीख के ये ना के डेढ़ बराबर के एगो छोट एगो बड़का के सीख छी है। हमरे समझाबी? फिर ये में सीखने छी अहाँ। हमरे हम समझाबी? अहाँ के कथी बुझै छियै? जाहि दिन जे नपबायल रही ताहि दिन के ना का एना का हम नपबै छी आ सही सही नपने छी अहाँ। हां, हाथ खाली सीधा कर ए, ए, दे। ए, कथी ला हल्ला कर छै? हौ ई तोहर घर वाली बुझै छियो घर घर के कहले न छा आ तू अपने बूढ़ के छा तऽ एहने घर वाली रहतै। अच्छा कथी कथी के नहीं? कहि दे छियै शान सिखा नहीं देखावा। कथी के शान सिखा? एगो छोटा एगो बड़का सीधे लगा। त कथी हम केना जे बरियाती में लोग तऽ हमरा देखे हंस देखो तऽ ई झुल्ला। गत्ते में मन अपने भरा तो दियो। झूला से आइलिए। एहिमे तो अपन बाबू के घुसा लिहा। तोरा नानो के घुसा देबो। हे चुप। ए, हम पूछै छियौ जेहने नाप देबो तेहने ने सियतै। हे केहने नाप देली? हम कोनो टेढ़ बगला छी? त टेढ़ टेढ़ बकला बकला छी छै। कपड़ा कैला सिले हसे? तू चुप तू एकरा अपना 25 छियै। तू तऽ जे आदमी छाड़ा नियर छेड़ छा। छाड़ा छेड़ सबके कपड़ा नहीं सियला। हाँ। ओहि दिन रहे तऽ ओहि में रहो। ए, तू चल, हम पैसा लाओ। क्या बिना पैसा? देखो या। ई ए, पैसा ना घबरा नहीं। एकरा दिया पैसा कपड़ा सिने से। कपड़ा के पैसा लावा या सिलाई के पैसा लावा? आ तोर मुंह के पैसा लेबे का आ कह जे जुरे रे करे तो के के कहबो? हल्ला नहीं करा ऐसे कहने छियो। तू बेसी मारी जा। लोले काटि देबो। कथी? तू दो हमरा घर आबि के तू बहुत हल्ला करबा। तू धक्का देबो तू। तो धक्का नहीं देबो तो हैं? दोसर के घर आबि के हल्ला करबा। धक्का देबो। धक्का नहीं देबो। भाग ऐसे। धक्का ले भाग। जा ऐसे। हमरा घर में देख, कह दे छी व्यक्ति व्यक्ति कह देबो। आइ के बाद एला हमरा टेरा पर तऽ मुँह नोच लेब। हां, ये एकरा टेलर के ना मुंह नोच लेते का तू? नोच के देखा ना कनी। नोच के देखावा ना। जा तऽ चुप। धक्का दे। हमरा जे बेटा तक के भाग। जा ऐसे। जा ऐसे। देखियो। भाग ऐसे। जो नहीं आ। जा जा भागा। हे गले भागो। भागा। जाओ बेटा, कोमरा नहीं तो मार देबो हम। ओ लोग सब मारे दियो। लोग सब के हल्ला करबा। गले निकलो। कहिया निकलू? हल्ला करबा तो या। बेइज्जती बेइज्जती करके धा देबी हम। बेइज्जती तू यार कपड़ा के सीधे ना करा देबै ना रहो कोढ़ी फुटल तऽ कथी लाई ले। तोरे कोरी फुटतौ। ओहि दिन रहो फुटल तऽ करा हाथ टेर रहो। तोरे रहो फुटल हाथे हमरा ना फुले। तऽ कहिया रहो हाथ टेर दे। हे मार दे धक्का के लगे जा। भाग हमरा घर। निकल। हैं? भाग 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 ऐसे। मार दे नहीं तो। भाग ऐसे। भागा ऐसे, भागा ऐसे हमरा घरे कपड़ा सियाब अबै है। टेलर वाली बनी है। भागा जाय जैसे क्या के बाद एला तोर मुँह नोच ले। के तोरे टेलर में पाई दे देतो। हां, सब पता ही है हमरे। टेलर वाली बनी का पर टेलर वाली अभी है। अब ये सीखे हाई ना टेलर वाली बनी। जा। आ जा। हे जा के भाग ले ऐसा। लिए। सर कहियो अकेले में पकड़े तो कपड़ा जगह देना सींच दे सीध देबो। तेरा पुण्य। ओकर देह टेढ़। के तोरे टेर हो। तोरे टेढ़। तोरे टेर हो। हाथ में भाग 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 ऐसे। आ एकरा 25 दिन समझाबै छी। तऽ हम कथी करिए ओहि ले मुठाव से बेंगैली जे अथी करे से। तऽ नहीं केना नहीं बना ई छली पूरा से? गांव में है, ई पूरा गांव में के नहीं जानी असगरुआ के बारे में लुच्चा लफंगा है। ये याद ओहि दिन ना कोख में रहे कोही फुटल उ जत्ता जाहि जाहि दुकान पर जाहि दुकान पर झगड़ा करे है। रे ओकर केस तऽ नहीं चल ना ले ले। कैला नोचते? गलती मम्मीए में है ना। उल्टा सीधा। ओहि दिन जे तो नपली तऽ तू रही कि नहीं रही? तोरे राही बड़ा थे। भाग चुप रे, क्यों चुप ले? तो दोनों जो घर में हम सब हम दोनों जाइ छी कहने घर में एकरा निमन से समझा दे। हां, जो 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 निमन जो। से समझा रही। तो सब नहीं समझाबै। माथे पर नाच है आइ दिन से कोई अते मर्द छौरा रहे बुढ़बा रहो कोई रहे तो ओकर कपड़ा नहीं सिया। होते सीबे न करबे कोनो मर्दावा के। हाँ नहीं सिया से कह दै छियो। तोहू छा एक नंबर के केकरो अबै छै तऽ सिया लग। चल लेली तऽ हम कथी करिए अब आयल गई के घुमा दिए। नहीं सिया। बदल खसुआ कोट फुटा के तऽ फंसा देल के जान गेलिए। नमस्कार दर्शकबिन, दर्शकबिन जो अपने सबके नमस्ते मिथिला चैनल के वीडियो निक लगत है त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब और कमेंट करे के नहीं छोड़ब। जी धन्यवाद।